एक बेर फिर से हम निकलि चुकल छी नेपाल के यात्रा पर। भारत नेपाल के सीमा पर घर भेला के कारण से नेपाल के काम पड़िते रहैया, ताहिके लेल हम आबि गेल छी नेपाली रेलवे स्टेशन पर। अखन गाड़ी में समय तऽ एकटा किताब बटाइ छलै तऽ ओ लऽ कऽ पढ़ऽ लगली बैठ कऽ। आ देखियौ आओर यात्री सब सेहो जे से गाड़ी के इंतजार कऽ रहल अइ, अखन गाड़ी नहि आयल किछु देर। आ ई जयनगर नेपाली रेलवे स्टेशन, सीमा भारत के रेलवे स्टेशन नेपाली। आ ई जयनगर देखियौ, आ आओर यात्री सब सेहो बैठ कऽ एहिठाम इंतजार कऽ रहल अइ। यात्री तऽ ओते नहि लागि रहल, टिकट खिड़की पर सेहो देखियौ किछु लंबा भीड़ अइ, लेकिन गाड़ी एते छोट अइ कि एते कम भेला के बाद, लोक भेला के बादो जे है से भीड़ भइए जाइए। आ आब देखियौ यह ट्रेन आबि रहल अइ, आ फोटो खिचनाहर सब, वीडियो लेनहार सब सेहो लऽ रहल अइ। आ ई नेपाल आब गिन लियौ एहिमे कए गो बोगी, दूटा बोगी एसी के आ जनरल बोगी मात्र 3 गो अइ, तऽ भीड़ किया नहि हेतै, आदमी चाहे कम होय या बेसी होय। आ हमरा ई यात्रा में आइ बर्दीवास तक जाइके, नेपाल के बर्दीवास तक। ओना नेपाल में जयनगर से बर्दीवास तक भारत सरकार द्वारा जो अनुदानित रेलवे लाइन के घोषणा तऽ कयल गेल, मुदा अखन रेल लाइन मात्र बिजलपुरा तक, भंगहा तक मात्रे तैयार भेल। आ ई जे ट्रेन अखन आयल, ई ट्रेन अखन मात्र जनकपुर तक जायत। अब यात्री सब देखियौ उतरले, नेपाली यात्री जे नेपाल से आयल जयनगर भारत के सीमा में एहिठाम खरीदारी करऽ के लेल। आ एहिठाम जे है से सस्ता किछु सामान मिलै छै, एहि दुआरे जे है से जयनगर आयल आ खरीद कऽ फेर वापस गेल। एहिठाम जे कस्टम ऑफिस छै, एहिमे एकटा दूटा सामान अगर पर्सनल यूज के लेल अहाँ खरीद कऽ लऽ जा रहल छी तऽ नहि किछु कहै, बेसी अगर लेबै तऽ ओहिके लेल टैक्स दिअ पड़त। तऽ ताहि दुआरे निजी यूज के सामान नेपाल के यात्री अबैया, भारत से कीन कऽ लऽ जाइए। आ एनिका लोक सेहो जे है से जनकपुर जाइए आ ओहिठाम से जे सुविधा होइ छै, या जानकी महारानी के दर्शन करैए, आओर जे काम होइ छै रिश्ता नाता के तऽ बात हेबे करे, तऽ ओहिठाम पहुँचैए। आ देख लियौ स्टेशन पर जे है से छोट ट्रेन भेला के कारण से 3 बोगी, तऽ यात्री बेसी नहि नजर आबैत हैत प्लेटफार्म पर, तैयो लेकिन घुसऽ के लेल धक्का मुक्की या देख लियौ ई भइए जाइ है, किएक तऽ या ट्रेन छोट अइ। लेकिन चलू एकलौता ट्रेन अखन जे है से चलि रहल अइ। आ अखनका फेरा जे है से मात्र हम जनकपुर आबि गेल छी, जनकपुरे तक रहत। ओना एक समय में बिजलपुरा तक सेहो जाइए, लेकिन अखनका फेरा अहिए तक अइ। आ हमरा अगाड़ी बर्दीवास तक जाइके से बताइए देने छी। हम जनकपुर स्टेशन पर अखन उतरि चुकल छी, देख लियौ। आ रास्ता में भरैत भरैत जे है से भीड़ तऽ गाड़ी में भइए गेलैए, आ गेट से निकलि रहल अइ, खचाखच भीड़ लागि रहल अइ। नीचा में देखियौ बैटरी वाला रिक्शा, टेम्पू वाला, टेम्पू वाला तऽ आब कमे भऽ गेल, अहूठाम खाली बैटरी वाला रिक्शा देखियौ कतेक लागल अइ। जकरा जतऽ जाइके हल्ला कऽ रहल अइ, ओहि जगह के नाम बता रहल अइ आ लोक चलि रहल अइ। हमरा एहिठाम से जाइके पिरारी चौक, किएक तऽ ओहिठाम से बस पकड़ि कऽ आगाँ बर्दीवास के लेल निकलऽ के, ताहिके लेल हम एगो बैटरी वाला रिक्शा पर बैठ गेल छी। आ ई बैटरी वाला रिक्शा जनकपुर के बीच से निकलि रहल अइ। आ ई सब दृश्य अपने सबके सामने में जनकपुर बाजार के। आ या देखियौ तुरंत ही चौक चौराहा से होइत गुजरैत आब जे है से आ एहिसँ थोड़बे दूरे पिरारी चौक। तऽ पिरारी चौक के लेल हम निकलि चुकल छी। अहाँ देख सकै छी चौक चौराहा से गुजरैत किछे क्षण के बाद हम पिरारी चौक पर आयब। आ ओहिठाम से जे है से हमरा अगाड़ी तक के लेल बस लैके। आ एहि मार्ग में मुख्यमंत्री कार्यालय सेहो है, देख लियौ बोर्ड लागल है मुख्यमंत्री जी के कार्यालय। मुख्यमंत्री निवास जे प्रकार से जे ई मध्य प्रदेश है, मिथिला राज्य तऽ नहि भेल एहिठाम, मध्य प्रदेश के या राजधानी है, तऽ ओतेक ताम झाम तऽ नहि है, लेकिन जे है से ई मुख्यमंत्री निवास है। आ हम आबि कऽ फेर एहिठाम एली पिरारी चौक पर। एहिठाम बस के बजाय एकटा हमरा काठमांडू जायवला 4 चक्का गाड़ी मिल गेल। आ एहिमे जगह खाली रहे तऽ हमरा बैठा देलक, आराम से हम बैठ गेली। देखियौ गाड़ी में ओतेक जे है से यात्रियो नहि, खालिए, ताहि दुआरे हमरा बैठा लेलक। ई काठमांडू जायवला गाड़ी बहुत बढ़िआँ गाड़ी, आरामदायक है, आराम से हम निकलि चुकल छी। आ एहिठाम से रोड जे है से अहाँके ढलकेवर तक के लेल 6 लाइन बनि गेलै जनकपुर से, आ बढ़िआँ रोड अइ। आ संयोगसँ जे गाड़ी में हम बैठली इहो नया गाड़ी अहाँ देख सकै छियै। आ ई काठमांडू जाइए, तऽ काठमांडू के यात्री खाली रहै तऽ जे है से हमरा बैठा लेलक। आ एहिठाम जे है से किछु ड्राइवर साहेबके लैके रहै तऽ रुकल। आ एहिठाम देखलियै एकटा मंदिर पर लिखल रहै मिथिला नगरपालिका। मिथिला राज्य नहि तऽ नेपालमे बनि पौलक आ नहि बिहारमे, लेकिन हँ खुशी लागल कि कम से कम चलू मिथिला नगरपालिका तऽ भेलै ने। तऽ मिथिला नगरपालिका के बोर्ड अहाँ देखलियै, तऽ मिथिला नगर पालिका ई ढलकेवर के नजदीक एहि मिथिला नगर पालिका आ एहि प्रकारसँ अगाड़ी बढ़ि रहल छी आ हम जे है से बर्दिवास पहुँच गेली। ओहिठाम जे काम रहै से काम अपन सम्पन्न कऽ कऽ आ आब फेर वापसीमे दोसर रूटसँ आबि रहल छी। आब दोसर किएक तऽ एहि समयमे गेलासँ आब फेर हमरा ट्रेन जनकपुरसँ नहि पकड़ायत, तऽ ई दोसर रूटसँ आबि रहल छी आ ई नेपालके बाजार होइत फेर वापसी दोसर गाड़ीसँ। आ बगलमे देख लियौ पहाड़के किछु किछु ओना धुँधला देखा रहल अइ दृश्य सेहो देखा रहल अइ। बगलसँ ई नेपालके पूर्वी पश्चिमी राजमार्गसँ हम फेर वापस आबि रहल छी। तऽ ई छलए हमर नेपालके यात्रा।